अहाँ सब शांति बना के रखिए। बहुत सुंदर अहाँ सबके बीच कवि। की कहू अहाँ सबके, जखन हम 12 साल के रही तो हमर माय मरि गेल। जखन माय मरि गेल तो जात भाई नहीं मानलक, कहलक जे रे तोरा भोज तो करहे पड़तौ। आब हम की करू? ओकरा सबके कहला पर हम अपन 3 बीघा खेत बेच कऽ सबके भोज खेली। ओकरे दोसर साल हमर बाप सेहो मरि गेल। बाप जे मरि गेल तऽ फेर गौआ घरुआ सब नहीं मानलक, तऽ की करू? आब 2 बीघा खेत बेच कऽ फेर भोज केलहुँ आ सबके हानि के भेल। बाकी बचि गेल हमरा पास में 1 बीघा खेत। तऽ जखन हम जवान भेलहुँ तऽ ओकरे बेच कऽ अपन बियाह केलहुँ आ बियाह कऽ कऽ एगो घर छुलासन केलहुँ। एना कऽ कऽ हमर जखन धूर धूर के जमीन बिका गेल तऽ हमरा देह में आगि फूकि देलक, हमरा गर्मी चढ़ि गेल। रे रे पड़ोसिया छे, रे पड़ोसिया भाई, की बात है रे? किया कुकुर जकाँ भूकै छा? खुजली कटला कुकुर जकाँ। रे भाई पड़ोसिया, तू तऽ जानते छे जे हमर एक एक धूर खेत बिका गेल। से तऽ बुझते छियौ, तऽ की भेलौ? हमर खेत जे बिका गेल से हमरा देह में गर्मी फूकि देलक। आब तू ही बता, हमर ई गर्मी केना शांत हेतै? रे माथा खराब भऽ गेल छौ? सबक खेत बिकाय छै तऽ गर्मी शांत भऽ छै, तोरा उल्टे चढ़ि गेलौ। हाँ भाई पड़ोसिया, कनि कोनो उपाय जे बता दीता भाई तऽ हमर गर्मी शांत भऽ जायत। बता ने कोना गर्मी शांत हेतै? यदि तू नहीं माने छे तो सुन, तू भोरे भोरे नट्ठा भैंस के दूध आ टटका चूड़ा भोजन शुरू कऽ दही, तोहर सबटा गर्मी समाप्त भऽ जेतौ। एकटा बात कह तो भाई पड़ोसिया, नट्ठा भैंस के दूध निरोग होइ छै की? हाँ रे, नट्ठा भैंस के दूध तऽ पिठारो से गाढ़ होइ छै। हे भाई हे, दोसर से कीन कीन के हम कतेक दिन खुआब? तोरा हम हाथ जोड़ै छियौ, कनि हमरा एगो नट्ठा भैंस जे खरीद दीते तऽ बड़ नीक रहितै। भैया एगो बात कह तऽ, कते पैसा लगतै नट्ठा भैंस कीनू? भैंस तऽ तोरा 10,000 में हेतौ। एना कर, तू 30,000 रुपया जेब में लऽ ले आ हमरा संगे चल, खरीद देबो तोरा। ठीक छै भाई, तू रुक, हम कनि घर वाली से पूछ लै छियै आ पैसा लेने अबै छियौ, तखन दुनू गोरे अपने सब चलब। तो जो जल्दी अबिहें। हाँ हाँ भाई, हाँ तू 5 मिनट रुको, हम 5 घंटा में अबै छियौ। ठीक छै, जो जल्दी अबिहें। ठीक छै, अबै छी अबै छी। सुनै छी नुकौली वाली? की कहै छी? कैला बड़बड़ केने छी? कोठी में जे नुका के रुपया रखने छी ओहिमे से 30,000 रुपया हमरा दऽ दिअ, हम जाइ छी नट्ठा भैंस कीनऽ। सच्चे कहै छी गे दीदी, गे दीदी, जाओ अहाँ जल्दी से जाओ। अहाँ जे भैंसी कीन के लेबै तऽ ओकरा हम दुहा लेबै, खीर पूरी कऽ लेबै आ नैहर चलि जेबै। अरे तरीके, अखन भैंस एबो ने कैल है आ एकरा देखियौ, भैंस दुहा लेबै, खीर पूरी कऽ लेबै आ नैहर चलि जेबै। हैं अरे तोरा हम छोड़बो नहीं आई, मार के धऽ देबो हम तोरा आई। गे my गे my, रे तोरा लकवा धर दो रे, रे गुमक बता गे my गे my, मार देलक हमरा, सारा दुआ सौंसे देह तोड़ि देलक हमरा। आई मार देबो, आई मार देबो तोरा हम। कहू तो अहाँ सब, हैं घरवैया के नहीं माने नहीं आ नहिरा के पुछारी, आई छोड़बो न तोरा हम। ये सारा दुआ हम नहीं लेबो तोरा लगे, सारा दुआ हम जाइ छियौ, नैहर जाइ छियौ हम। हम अपन भैया के कह लेल जहिना पिछला बेर थुरबेने रहियो तहिना थुरबा देबो। नहीं ये, ये हम यहाँ नहीं जाओ रे, हमरा छोड़ के अहाँ जे चलि जायब तऽ हम ककरा लग रहबै? ये नहीं जाओ, नहीं जाओ अहाँ। नहीं हम जेबे करबै, जाइ छी हम, जाइ छी। हे सुनू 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 नहीं ये, ये कहीं रुकू नहीं ये, हे हे चलि गेलै जा। हे, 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 आब की करू हे, आब की हेतै? हमहूँ जाइ छी पाछू पाछू वापस लाबऽ लए, कहीं जे नहीं एलै तऽ बड़ जुलुम भऽ जेतै। की कहू भाई साहेब, हम एक भाई आ एक बहिन छी। बाबू आ माय दुनू मरि गेल। हम बहिन के बियाह दुरागमन करा कऽ सासुर पठा देलियै, लेकिन हमर बहिनोई जे भेलै से बड्ड बेकार। जहिया से हमर बहिन बियाह कऽ कऽ ससुरारि गेलैया, सब दिन उड़ी बिड़ी लागले रहै छै, भागि भागि कऽ हमरे लग चलि आबै छै, 10 दिन नहि घर में रहै छै। ओकरे सोच में हमर देह गलल जाइया। की करू, एहि बेर अखाड़ में आयल रहे, फेरो मारने पीटने रहे तऽ समझा बुझा के भेज देलियै। तहिया से आइ तक घुरि के नहि एलै। हम गोर लगै छियनि दुर्गा महारानी के जे ओकरा घर बैस जाय। ओ भैया, ओ भैया, ओ भैया। गे बौआ, गे बौआ, गे बौआ, गे बौआ। ओ भैया, ओ भैया। गे बौआ, गे बौआ, गे बौआ, गे बौआ, तू चुप रह, तोरा फेर मारलक उ साला। ओ भैया, हम पोता के कतू नहीं कहलिए आ तैयो हमरा देखौ के न छुए देलक। हाँ बौआ, बात की भेल से कह। ओ भैया, उ कहलकै हम जाइ छी भैंसी कीनऽ, तो हम कहलिए कि हमरा नैहर में भाई है, भौजाई है, ओकरा लेल खीर पूरी कर लेबै आ नैहर चल जेबै। नैहरा में भाइयो खायत आ भौजाइयो खायत। ताहि लागी देखब ना, उ लकवा वाला हमरा लाठी से पिटलक है। बाप रो बाप, उ साला तोरा फेर मारलक। तू चिंता नहीं कर, आब दे ओकरा जूता से मारते मारते ओकरा मुंह पर चमड़ा खींच लेबै। तू नहीं कान। गोर लगै छी भैया। आबि गेल रे सार। तोरा हम पूछै छियौ, तू एक बेर मारलही, दू बेर मारलही से हम बर्दाश्त केलियौ, आ तू फेर जे मारलही है, आइ बेर तोरा हम एको गो चमड़ा खाली नहीं जा देबो। हे भैया, हे हे कोन साल कहै छियै? हे 85 लाठी मारलियै हे। हे तू झूठ बजबे? तू 50 लाठी मारने छी रे? हे हे उम्हर आउ ने, कहू तऽ हम अहाँके 50 लाठी से बेसी मारलहुँ हन की? कहू तऽ अहाँ सब, एकरा किनको लाज लगै छै जे एकर जेठ भाय खड़ा छै? रे रे बेठुआ, तोरा किनको लाज नहि लगै छौ जे हम ओकर जेठ भाय खड़ा छियै? सार कहीं के, तोरा हम मार लाठी से सोझ कऽ देबो। हम बौआ कल्याण के टाउन में बियाह कऽ देबनि, टाउन में। हे भैया, हे हे जे बात बीत गेलै से बीत गेलै भैया, हमरा बिदागरी कऽ दिअ। हमरा घर में केओ नहीं छै, चोरबा सब सब कुछ चोरा के लऽ जेतै। हमरा जल्दी से बिदागरी कऽ दिअ। हम कहै छियै सार, जो हमरा लग से बेसी हल्ला केले तऽ मार जूता से। हे हे आब गलती नहीं हेतै भैया, हे हे हमरा छोड़ि दिअ, हे आब एकरा हम नहीं मारबै, हमरा बिदागरी कऽ दिअ। रे एन्नी साइड में खड़ा रह, हम जाइ छियै बहिन से पूछऽ लेल। अगर जे उ कहतौ तऽ हम बिदागरी कऽ देबो, आ नहीं तऽ देख लही ई जूता। गोर लगै छियै हे दरभंगा के बड़ल बाबा। रे रे, भरल बाबा छै कि बढ़म बाबा? हे हँ गलती भऽ गेल भैया, हे बढ़म बाबा छै, बढ़म बाबा। बौआ गे, गे बौआ सोना कल्याण। की कहै छ भैया? गे बौआ, सबके घर में झगड़ा रगड़ा होइ छै, की करबहक? हे एक बार और जा, एमकी जे मारतऽ तऽ तू डायरेक्ट अइह, तोरा हम टाउन में बियाह कऽ देब, टाउन में। ओ भैया, हम ओना नहीं जेबै। तऽ की कहै छह, कह तऽ। जाबे उ 5 बेर कान धऽ कऽ उठ बैठ नहीं करतै ताबे हम ओकरा घर में जेबे नहीं करबै। उ की, ओकर बापो करते, तू चिंता नहीं कर, स्थिर रह। यौ मेहमान छी। भैया की बात है भैया? बौआ की कहै छै जे जाले 5 बेर कान धऽ कऽ उठि बैठ नहि करतै ताले हम ओकरा घर नहि जेबै, आ गनतै उएह, हम पढ़ल लिखल नहि छी। दूर तोरा भला के, ई अहाँके सुहंदा बुझाइया? हम एखने कान धऽ कऽ उठ बैठ जे करू तऽ कते लोक सीख लेतै, लगतै एखनते से कान धऽ कऽ उठ बैठ कर। हो भैया, हमरा साथी अहीं जे कान धऽ कऽ उठ बैठ कऽ लेतियै तऽ केहन रहितै? रे रे, घर वाली छौ तोहर, तऽ तू कान धऽ कऽ उठ बैठ करबीही कि हम उठ बैठ करबै? से तऽ अहाँ ठीके कहै छी। हे अहाँ गिनियौ तऽ हम उठ बैठ करै छी। 1 2 3 4। हे हे आब चलू, भऽ गेलै, आइ दिन से हम अहाँके नहीं मारब, चलू। रे तोरा भला के, रे कनियो लाज लगै छौ? सौंसे लाठी घुसिया देबो अखने हम सार। गिन बौआ गिन, अखन नहि भेलौ है। रे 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 बेठुआ खरान रे, हमर तऽ उ घर वाली छै तऽ हम पजियबै छै, आ तोहर के छौ जे तू ओना करै छी? हैं रहु तोरी के, धिया पुता सब पोसली हम तऽ तऽ ओकरा हम दुलार नहि करियै तऽ तू करबी? मारि पेना से हम। बौआ गे, कते भेलौ? अखन तऽ 4 भेलैये। अच्छा ठीक छै, फेनु से गिन बौआ, 1 2 से गिन है। रे रे सार, तू उठ बैठ कर। 1 2 3 4 5। भऽ गेलै? हाँ भैया, भऽ गेलै। के बौआ, आब ट्रेन छूट जेतौ, जल्दी से मेहमान के साथ चलि जो। हो भैया, हम नहीं जेबै। तऽ आब की कहै छह करऽ लेल? हो भैया, ई मर्दवा माँ बड मारने, हम थूक फेकै छियै आ ओकरा चाटा पड़तै, जाबे ई नहीं चटतै ताबे हम नहीं जेबै। यौ मेहमान छी। की कहै छी भैया? हमर बहिन की कहलक से सुनलियै? यौ महाराज, हैं अहाँके सोहनता बुझाइया जो ओकर हम थूक चटियै? हैं हम अखन जे थूक चाटऽ लगियै तऽ कते गोरा सीख लेतै, सीख लेतै तखनिये चाटऽ लगतै। अरे जखन तू मारलही तखन ई नहि सोचलही? बौआ तू थूक फेंक, एकरा चाटहे पड़तै। आ थू। रे सार, आब जल्दी से चाट एकरा। हे भैया हे, बहुते है, इह, मन नहीं मानै छै, नहीं समझते भैया। हमर विचार छै जब दुनू गोरे आधा आधा चाट लीती तऽ केहन रहितै? रे सार कहीं के, रे घर वाली हो तोहर आ थूक चाटिए हम, तू नहीं रखबीही तऽ हम ओकरा दोसर बियाह कऽ देबै। थूक चाट, नहीं तऽ तोरा मारिते मारिते सोझ कऽ देबो। बहिन हमर 1 2 3 गिनतो, ताले में चाटि ले, नहीं तऽ नहीं छोड़बो। ठीक छै भैया, कहियो गिनल? बहिन गिनहक तऽ। 1 2 3। अब भऽ गेलै भैया। हे जनसेवा के समय खुला वाला है, कनी विदाई कऽ दियौ जल्दी से। हे बौआ, आब तू जा, आइ दिन से जे मारतऽ तऽ ओकरा हम कुट्टी कुट्टी काटिए देबै। जाओ बौआ, जाओ जाओ बौआ जाओ। ओ भैया, ओ भैया, ओ भैया, ओ भैया। गे बौआ, गे बौआ, गे बौआ, गे बौआ। गे बौ, गे बौ, गे बौ। रे रे बेठुआ, हम कहै छियौ ककरो बेटी बहिन के बिदागरी होइ छै तऽ कनै छै, आ तू कैला कनै छी रे? उ कनै छै तऽ हमरो छाती फाटऽ लगैया। आरो तोरी के। हे बहिन, आब जा, बहुत देर भऽ गेल, जा। चलू चलू, अपने सब चलू।